है हमरा दिस। हम्म। ठीक ते कनि मनि पैसा के अहाँ व्यवस्था करू, कनि मनि हम करू, ठीक है? ओते यहाँ ओते टेंशन केना लै छी? के हो गाय, के है? साथी छलै। तऽ साथी छौ तऽ फेरसँ तू मोबाइल लऽ लेलही? आँय, छोरा देखते तऽ हमरो मारि खेबे, अपनो मारि खेबे। कॉलेज के बारे में पूछ छली तऽ तऽ घरमे नहि पूछऽ चाही। आ जखनी तखनी एते साथी रहते जे गुदुर फुसुर गुदुर फुसुर करैत रहतै। कहियो भैया के चोरा चोरा के सब दिन देखी छी बात करी। हाँ गए। ई तऽ एक नंबर के गई गई, केहन भऽ गेलै डकैतनी। गई गई, अपनो मारबे, हमरो मारि खिएबे तो। काल कहीं का दिन सब मोबाइल में नहीं भीड़ी है। तऽ कहि देबू भैया के। तो तऽ भैया पर जो ना डायरेक्ट कुछो भेल तऽ कुरमा ला जाइ छै, कुरमा काटि देतो तोरो। चल जा। में भैये के टपकै तो भैया के नहीं टपकता अखन ता, जे छड़ा के पता चलता तऽ पूरा मुँह कान बराबर कऽ देतो। चल, तोरा हो बेसी चमड़ा भेल, हमरा बेसी चमड़ा नहीं आ जे रद्द कऽ दे। चलू ने जल्दी, केओ जे देख लेत ना तऽ मारि के फेंक देत। हमर भैया देखो, कत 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 हे देखिए, हमरा बाबू सबके भैया सबके नहीं कहिए। जाय छै कत से। ऐ कुछो नहीं, निकलू ना ऐसे, भागू ना। हे भगवान, ई तऽ भागि गेल। जेहे के डर छलै से भऽ गेलै। गई दैया गई, अठीबा कतऽ चलि गेलै या? भोरे भोरे खानो नहीं खैने अखन तक नहीं एलै या। कथी करू? बुढ़ बाबू पूछतै अठीबा कतऽ गेलै तऽ हम कथी जवाब देबै? हमरा फसैते कोरही बा। कनिया। हाँ बाबू। छौड़ा के कतौ नहि देखै छी, कतऽ गायब भऽ गेलै? बाबू। हाँ। होते साथी सब जरे घूम गेल। है, अते देर तक कहियो नहि घूमै छी से आइ केना अते देर भऽ गेलै? किया ने गेली बाबू? खानो नहीं खैने अब कोन काम पड़ि गेली से एते भोरे निकलि गेली या? हमरा तऽ अपने टेंशन भऽ रहल है। सबते खोजलियै, कतौ नहि भेटलै। ने आम गाछ में छलै, ने पोखरी महार पर छलै। बाप रे बाप रे, बौआ रौ, भेटलो छौरी? कहाँ भेटलू? अरे, हमरा तऽ किछु नहि फुराइया। भोरे गेलै, कतऽ चलि गेलै कतऽ नहि, जेठका बुझ। कथी भेलो? केना परेशान छी? नहि कुछो बौआ रौ, कुछो नहि। खाना बना देलियै, खेबे? तऽ खेबै ने, भूख लागल है तऽ जो जो। खेबै जो ने। भैया के खाइ ला दही। चल, खा लेला। बाप रे बा, आगे देखलही अंसा के? गई काकी गई, बड़का नर्त भऽ गेलो। कथी भेलै या बाजू ना। देखलो, अंसा के आठी के दुनू के भऽ गेल तऽ कतबो रोकलो तऽ नहि रुकलो। गई माय गई। कथी गई? हौ बाबू हौ, आब की करबै? केना जान बचाएब? गई दैया, ककरो नहि कहियै, चुपे चापे भागि जो तू। जाइ छुले। हाँ जो, ई कहता है। कथी भेलै गे? कथी भेलै गे? कथी भेलो? हाँ? भागि गेलो अंसा आठी जोरे। हौ बाउ, अंसा भागि गेलै? हाँ। हे, कथी भेलो? सुनऽ नहि नी। कथी भेलो? नहीं कुछो। हे। कही ना ता। तो है, कही ना। हे, कथी है, बोल ना। अंसा भागि गेलै अठीबा जोरे। हे, उठ। ए, बात छुपै छी हमरा से? हैं? ए, कतऽ भगलै? हमरा नहीं मालूम है। कतऽ भगलै? हमरा नहीं मालूम है। लाठी लऽ के आय। हमरा नहीं बुझल है रे बेटा। लाठी गोर लगै छियौ बेटा, ए गोर लगै छियौ, हमरा नहीं बुझल है। कतऽ भगलै से? नहीं रे बेटा, बाबा गई बाय, गई बाय, नहीं रे बेटा, हमरा कुछो नहीं बुझल है। नहि बुझल? गई बाय, गई बाय रे बौआ रे। ए सुन, अठी बाजारे भगले, अठी बाजारे भगले। ए, अठीबा जरे भगलै? ए सर, तोरा थाहा छलो कि नहि एते दिन से? हैं? उठ बौआ रे, हमरा कुछो नहीं बुझल है। 10-15 दिन से बात चले चलिया, हम नहीं बुझे चलिया केकरा से बतिया। हमरा कहै छलै साथी है, साथी है, हम नहीं जानलियै रे। तू हमरा कहलै साथी से बतियाए से? ओहि दिना कहने रहे, हमरा नहीं पता रहे रे बौआ रो रो। जलम देने छियै, मर जाबो रे। अठीबा के चल, अठीबा। रे बौआ रो रे बौआ, हमरा कोनो गलती नहीं रे बेटा, हमर गलती रे सब अगरा तोरा बेटा काटि के धऽ देबौ, चल ना पहिले। नहीं रे बेटा रे। भाई गए जय अगना अगना जय दिया गए ये बुआ हम कुछ नहीं कहने छी अगना कथा के लिए नाम कहियो काट देता हूँ क्या कैला हाँ, हमरा बेटी के लऽ कहाँ क्या देवर भाग गेल गई दिया गए अरे। कुछ नहीं पता है बाबू अत्ता। गए बाबू अथी कहाँ है? खोजे छी बड़ी देर से नहीं भेटी घरे से गायब है बात बात सही भऽ गेलै हमरो बेटी नहि भेटैया अहूँके बेटा नहि भेटैया दुनू भाग गेल भाग गेल बोला नहीं तो काट के धऽ देबो दुनू के बोला की जाने गेलै कतऽ गेलै बोला एकरे गलती है बेसी मर जाते मर जाते तू काला खींच रही छी तू आगे आगे मर जाते थाना में जाए पड़ते हे, ये निकल बुआ ये हमरा निकल बाहर बाहर निकल, बाहर निकल। नहीं मारब तोरा सबके था चलो ना जमे के तोरा सबके था चलो ना बात करे से हमरा नहीं चलो था हमरा कनिका था रहे हम आपको कहलिए एकरा ये अगना ये जमे के था चलो जमे के नहीं हमरा नहीं चली था बाबू एकरा दुनू के केता चली दुनू के बतियाइत रहे छल सर जल्दी बोला नहीं तो काट के धऽ देबो वही जल्दी बोला फोन करा रे कता है नहीं फोन करा रे कि बाबू बीपी लो ए। नहीं गई रे कोरीबा तोरा पता रहो कौन रे समझा दे वाला ले नहीं समझे ले तो हूं मार खो हमहूँ मार खाइ छी गाय बाय गाय बाय रा बाप रा बाप बोला जल्दी बोला ना फोन करा रे जल्दी रे आई बे आ गए फोन करा रे नहीं मारियो ना फोन कर दीजिए नहीं मारिया नहीं नहीं मारू जाते मन ये तो मारू हम कुछ नहीं कहब बोला बोला जल्दी बोला फोन करा ना मोबाइल नहीं लाबा चाहती बाबू तोरो था रहो ना हाँ हमरा पता रहे तो हम एकरा समझैने रहियै हाँ, अब तो तोरा समझे रे रे अपना बेटी बा छलुआ चल पकड़ यहाँ के बेटी नहीं हो ए, रुके रुको ना ए चौक ना का गाय माय गाय बाबा गए वे की होतै गाय अरे की होतै बेटी के उर्री अपनी है आय, बेटा के निर्लजा रखने छे हमर बेटा रहते भागल त घर है नहीं अइते दोबारा गेलो तोरे बेटा जरे भगलौआ हाँ तो बेटी के गला नहीं संभाल के रख लिया त ठीक है हमर बेटी भगले त तोर बेटा त मर जतौ छोटा अपनो मार खाइ छ दोसरो के मार खिबै छ बाप रे बाप। केहन बेटा जन्मेला छ हाँ तो केहन बेटा छ जनमैने ये संस्कार सिखलिया बेटी के बेटी के पछिया संस्कार ई कहाँ के हमरा गई सबके दैया। मरवाइत आ कौन धोछिया ही आई अपन देवर मरबात के हे हे कैला हन गुंडा बेटा जन्मेले छियै से गांव में जकरा देखते मात्र मारले दौड़ैया रे मरकी वाला सनैक गेल छै बेटा जन्मेने छै कि बेटी तऽ उहे तऽ बेटी उर्री भऽ गेल आ बेटा भऽ गेल गुंडा हाँ तऽ हमरा संगे लड़ू ना बेटा के लाश उठि के आयत तब मन जा ठंडा बाबू। होत। जाउ ना कथी जाउ ना बात दौड़ू करै ना, छी? देखू ना मारि नहि दै हमर छै। बेटा के जे किछो भेल ना हाँ। तऽ अहाँके चार सौ नापि देब हमर बेटी के पहिले कुछो होबऽ दे। हाँ। अखनी तऽ दौड़ेबे केला के बाद ने हमर बेटा सबके सुखरी बना देते चिड़चिड़ के सबसे बड़का हाथ तो यहाँ के अपना बेटी के बिगाड़ा में आ तोहर बड़ नीक हौ जब कह गेलियो तब केला ने हटलही हाँ तब भने केला ने बेटा हटलही? कुटैया ना तऽ पता चलैया तऽ बेटा हमरा कुटैया हमर जनमल है चीर हमरा देबे कुटबे ने तोरा करत। दुख तोरा लाज न जे हमर जनमल भऽ कऽ तब तोरा पीटै हौ हम दूसरी मोटकी वो कहाँ पता के- सुटिया कहीं मोटकी के कहाँ के बज्जर मौगी गिरतौ देह ने हड्डी ने मर्दन कान मिलै तऽ मर्दन में लकवा धोले तोरा धोछिया ही सब दिन के लकवा बेटी धोले है। तऽ धोछिया ही कहबे तऽ बिगड़ल हा मुँह ने खानदान के घा। बिगड़ल हा बाल बच्चा हाँ, जन्म तोबर लेने छै। सुधरल छै गे हाँ, तऽ लबरी कथी, हाँ। आँय अपन टेटर देख रह बन बिलार कतऽ से जन्मा लेलकौ साँइ के हेलो साथी सब केना छी अहाँ सब की जगह जमीन लिअ चाहै छी तऽ सुनू अपने जनकपुर के सीताशरण होटल से 150 मीटर भीतर प्लॉटिंग कायल जगह बिक्री में है जै जमीन के दक्षिण आ पूरब दुनू साइड मुँह है दक्षिण तरफ 60 फीट आ पूरब तरफ 30 फीट तहिना रोड कनेक्शन 13 फीट 2 इंची आ ओहो एकदम सुलभ दाम में उपलब्ध है 6,50,000 पर धूर में तऽ अपने सब लेबऽ चाहै छी तऽ फटाफट सम्पर्क करू नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड जनकपुर उपमहानगरपालिका वार्ड नंबर 4 मुरली चौक पर कॉन्टैक्ट नंबर 9709 47 524 एहि पर ईमो आ व्हाट्सअप सेहो है विशेष जानकारी के लेल फोन करू अहाँके सपना करे साकार ओ अइ नक्शा नेपाल धन्यवाद। छी। कनिका घीच के देखा। कैला घीच के केहन देखा। कुकर्मी छे तू। तू केहन छे? कुकर्मी? बेटा जन्मबैया बेटा, हमर बेटा टुकड़ी टुकड़ी कऽ बियाह तऽ एगो मोगिया बेटा जन्मेले छै एगो मर्दाना। मगिया देखबा एखन तऽ फाड़ि देब से कह कथी दे। फाड़बे मोगी बता हमरा उठ के देखा। मगिया भात केहन शेर बेटा जन्मेने छै देखने छियै। हां त द्वार त चिले हो दिन रात भने पीटै हो। अगर सुखली तोरा चिर तो खोर को नहीं होतो हमरा बेटा से। खोर को नहीं होतो हमरा बेटा ही न तन पेट खाओ की। बेटा खाओ की बेटा सोगी भैया मोर। छोड़ दे आबे दे भैया के। तै दुआरे तो साई नहीं रह सकलो गे मौगी। त साई नहीं रहले, साई एहन बेटा तऽ है। दोसरे पर्दा वाला जाइ छै। हां बजबो करे। अरे, तऽ देखले देखले तू अरे कहू जाय तो। रे रे करीबा रिकॉर्ड कर, रिकॉर्ड कर बेटा के देखा दे। देखा दी है चीर देतै तोरा सोफा। बेटा के कथी डर लगतै गे? छोड़ देतै सोफा। अखनी जूता खेने है अपना बेटा से मार खेने है। हमरा देवर के तो कुछ भेल नहीं रक फुल्ली नहीं तन तब देखाय थौ ना। अगर तो अपना देवर ला कैला झोकै छै, हमरा बेटी के कुछ होतो त देखे कुट्टी कुट्टी काटि देतो। हां गे चुप के से छोड़ री। ए सही सही छोड़ ए, री, मौगी, सही ए, छोड़ री, सही सही छोड़ री, हे, सही छोड़ छोड़ री। दे मौगी, हो ए, छोमरी ए, भैया कोट ओकरा चुपावा ना ओकरा। हां पहिले अपना बताए के अपना समझाबै ओकरा समझाबै छह। पहिले बताए के समझाबै छै। रात रात के हमरा गारि हम पड़ै। घुसरी नहीं तन। हां हम घुसरी अपना साथ के। नहीं तन कदिया गई कदिया गई मार दी गई। ए, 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 रे मर की बात हमर बेटी के कता ध दे, कता नुकने छै हमरा बेटी के की बेच लेले बोल। ये वो त मारलक यहाँ के बेटा त मन नहीं भरिया। ए करिकिया, ए सर जल्दी पूछ कत गेलो हमर बहन कत गेले? पूछ पूछ ना, पूछ ना। बौआ रे, पूछ ना। कदिया गई नहीं मारियो ना। एकर बहिन कतऽ गेलै कहितै बौआ रे तऽ बाप के भोजाई के मार देतो। नहीं ना जल्दी पूछ ना, पूछ ना। बोल बोल दे ए! कतऽ गेलै। रे करही बा ठोर के केना ना घोंग चाबी छ कहि दही ना। आज ना कत्ता है। बोल ना, पूछ ना। बोल ना, खाना मारियो। बोल ना कता ध देले। बोल ना रे तार बोल ना। कथी बाजू हम, कथी बाजू? तोहर बेटी एक नंबर के खराब आदमी हो। ए सर कत गेले? पहिले हमर बात सुने ना, बात सुने ना तऽ मरिया खाली मर गेल। रे करही बा एना कैला बजै छै? तोरे देखल को हमरा बेटी जरे भगत रबिता। हाँ हमरा जोरे भगलो, लेकिन तोहर बेटी एक नंबर के कुतिया निकल। कुतिया। रुक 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 ते काम के छो। हाँ घरे से भगलो हमरा जोरे, हाँ। लेकिन रास्ता में हाँ। हमरा धोखा धोके हाँ। आ धीरज बा छोरा जोरे भाई गेल अनुसार। लेकिन हम नहीं विश्वास करै छलियै कि अहाँ हमरा से एते प्यार करै छियै। पागल हम बहुते प्यार करै छी। चलू आब हम अहाँके साथ केहन छोड़ब। चलि एलियै। धीरज तू एक कथी करै छी? अनुसा ओकर हाथ केना पकड़ने है? हम एकरा से प्यार करै छी। जस्ट अहाँके एकटा मोहरा बनैली है ताकि भैया अहाँके पीट आ हम दुनू फरार। चलो। ए कतऽ? ए देख तोरा दुनू के कहै छियौ हमरा साथ खेलबार नहीं कर। ए बेसी बोलबे तू। चलो चलो। अनुसा अनसा हट! हम नहीं छली सोचने कि अनसा एते बड़का धोखा देती हमरा। अरे एकरा से हम कते प्यार करी छलियै, एकरा चलते अपन घर परिवार पढ़ाई लिखाई सब चीज छोड़ के एकरा जोरे भोगी छलियै। आ ई हमरा प्यार के कोन सिला देलक। आब हम जे गाँव में जबै एकर भाई खुनिया ई सार कते जे हमरे जोरे भगलिया। आब हम की करिए भगवान? कुछ भी अल्लाह के भाई गेला तऽ भाई गेला, लेकिन तू दोसर जगह भगवा देलही। कथी बोललै सर? हमर गलती नहीं एमे अस्थिर से सब गलती तोरा बहिन के हो। बुझ सुन ना, उ मतलब धीरज जोरे प्यार करी छलिया, हमरा मोहरा बना के घर से निकलो ताकि हम फंस जाए, हम मार खाए, लेकिन ऊ अपना बॉयफ्रेंड जोरे चिड़िया हो गेल फुर। चुप चुप, आब तोहर जिम्मेवारी हो बेटा, एकरा लऽ कऽ जो धीरज के घरे, भेटतौ तऽ दुनू के काटि दिहे, साथे साथे अहू मसरुआ के टुकड़ी। दुनू के तऽ कटबे करबे, ओकरा साथ में तोरो कटबो। गई माय गई। मारब न छोड़ब। ए सर, चल घर देखा, चल। जो ना चल एनी। निकाल। हाँ, बेटी के हम छिहत्तरी निकाला। गा, दस तो गो के हम भतार छिहत्तरी। करू तऽ 10 गो तोरा भतार। तो हम 10 गो 10 गो मर्दबा भतार तोरा भागब। के हर जन सब खानदान के काट देतो हम। अहीं के जनमल हबा तऽ अहीं के छाह लगल हबा ना। हाँ, तऽ सब तोहर दिन जनमल नहि हो तऽ कैला बुढ़रा कुट्टी घर मे फँसि जइहा बुढ़ैर के। हाँ, मारबा मुँह कुप्पा कऽ मर्दन देबो निकाल के घोसिया मर्दन ही। में छी। हाँ गए पतर सुटिया खरका वाली कहीं के छी तू।